चरे चरे लिलिया छौरी हरियर हरियर घास चरे गे गे हरियर हरियर घास चरे गे लिलिया तोहर पेट जे नहीं भरतौ बाबू गरियाय देतै गे गे लिलिया तोहर पेट जे नहीं भरतौ पिठी के ओदारि देतै गे गे लिलिया भरि पेट चढ़ ले तोहर पेट जे नहीं भरे हो तो बाबू हमरे गरियाबैत रहैया हमरे गरियाबैत रहे ताहि दुआरे तू भरि पेट चढ़ भरि पेट जे नहीं चढ़ै छी आ तब जाइ छी तोरा लऽ कऽ घरे तो तू दूधे नहीं दै छी आ जब दूध नहीं देबी तो बाबू के तो चल चलबे करतै कि तू भरि पेट नहीं चढ़ली ताहि दुआरे हमरा गरियाबैत रह नहीं चढ़बही आब किया आँय नहीं चढ़बही चढ़ चढ़ तीन के कल चढ़ आरो तब चलि जाब नहीं तो तू बात सुनेबे हमरा पेट नहीं भरबे तो बात सुनेबे चढ़ लेलिया नीक जिका बुझा आब नहीं चढ़ते ई तू नहीं चढ़ते किया गेल लेलिया हमरा जे बियाह होतै तो तोरा हम अपना साथे लऽ जेबो अपन सासुर आ ओतै दुनू कोइ रहब आ ओतौ हम तोरा चढ़बऽ जेबो ई नहि कि अपना सासुर में नहीं जेबो तोरा चढ़बै ला ओतौ जेबो चढ़बै ला चढ़ तू तोरा जे साथे लऽ जेबो आ तोहर जे धिया पुता होतो ओकरा जरे नहि हम खेलबै आय ओकरा जरे खेलबै जेनाकि तोरा जरे खेललियौ धुपलियौ चढ़ेलियौ एम्हर चल एम्हर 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 चल एम्हर चल ना चल आब घर चल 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 चलो चल चल ना लिलिया परेशान नहीं ना कर चल हाँ चल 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 पी दे गे गै फोपी दे कतऽ छी गै फोपी दे की भेल बाबू किया तू एल ह दाय तोरा तऽ मना केने छलौ ने भैंसी नहि चढ़ाय ओ तो बाबू लिलिया के भूखले छोड़ देती हम तोर विवाह हेतौ नाम नाम तू जब ई सएह घर बाबू हम बियाह नहीं करबो पहले करता बकरी नहीं करता चल बन भैंस के बाबू बन बन चल, जल्दी चल, ले आयल छै चल। लड़का ये वाला चल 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 चल। चल गली चल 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 हाँ, चल। चल चल ना गेली लिया घर चल। के आब हाँ। चल अपन खुटा देखल के ना खुटा पर चल तू दुटो के बाबू तोहरा परेशान कर देलक कथनी कम लिया के चढ़बै छली हन प्रसाद हम कऽ देली बा का प्रसाद कथी तो मना पे ले को रुक देली जा रुक लिया रुक रुक ना हां हाँ। हां ला बांध दै छी ला बान्हि लै छी हम छोड़ तू हाँ हां हां यो भेल नहि भेल नहि आब कतऽ जेबै खुट्टा छोड़ कऽ तऽ अपन आयो बाबू हम तोरा भारी लागि गेलियो सत जल्दी तू हमर बियाह करे छा दाय बेटी जवान भऽ जाइ छै सब बाप चाहै छै विवाह कऽ कऽ हम फ्री भऽ जाउ विवाह दान कऽ के कहना तू फ्री पट्टा होइ राख ने माथा पर लड़का वाला बैसल छै कथी हम अखन तक कनिया बनि जाओ नहि जाके मन झाँपि ले ने माथा पर लऽ ले ने झाँपि लेलियै ला रमैया बस्ता भैया रमैया बस्ता भैया मैंने दिल तुझको दिया मैंने दिल तुझको दिया रमैया बस्ता भैया रमैया बस्ता भैया जा, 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 जा। मैंने दिल- जा जा, एलियै जा बैठ कुछ बैठी ने आ कुट्टी काटै छी यौ यौ सरकार कुट्टी काटि देलै तऽ की भऽ गेलै आँय हमरा यहाँ के दिल से दिल मिल गेलै आँय बात में बात मिल गेलै सने में सने मिल गेलै तऽ कुट्टी कोन बड़का बात है अरे हमरा दुआरी पर जाकर यहाँ एक बुझी कुट्टी काटि दियौ आ यहाँ के दुआरी पर हम काटि रहल छी कहलहुँ की अरे हाँ। बा, देखियौ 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 धोतियो फाटि गेलै यौ सरकार केहन अहाँ गाना सा रखने छी आँय हाथ में केहन होइ छै देखियौ तऽ धोती फाटि गेलै अहाँके बैसै के ने ठीक छलै केना बैसल जाइ छै अच्छा इएह बचिया भेल हँ आँय कर कहियौ तऽ अखने किया घोघ तानि लेलखुन आँय? दाइ कनि देखा दी ने मुँह उघारू उघारू अति उत्तम अति उत्तम पूरा लक्ष्मी के समान छथुन लोक सब कहै है कि खाली हाथे ककरो मुंह नहीं देखबाक चाही अलिया रखो रखो जा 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 बिजली भी अहाँ के हाथ में थमा देली हे बुझियौ धरफर में कथी हमरा देखा भऽ जाय ये लिया हिया पैसा हालिया 500 रुपया ए पूरा पैसा एहिमे से नहि लियौ एहिमे से मात्रे जे यहाँ 251 रुपैआ काटि लिअ आ बाकी रुपैआ समय दऽ दिअ हमरा। चेंज नहीं है इसमें। हैं? चेंज नहीं है। सम चेंज नहीं है। नो। ले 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 ले, चेंज नहीं है तो हम भजा कऽ आ केकरो दिया पठा देब, बुझलहुँ? रखै के माय के माय, बुढ़बा कते कंजूस है, एक नंबर के मक्खी चूस है। बुझ तऽ केना हाथ में से पैसा हमर छीन लेला। समझ, अहाँके एकटा बात पता यऽ जे हम असगरे किया एलहुँ हन? बाजू ने समय। ऐं? अरे 10 आदमी के जे लऽ कऽ अबितियै तकरा चला कऽ बुला कऽ हंसा कऽ बजा कऽ ऐं सब चीज देखतिकै। से तऽ देखबे करती। ताहि दुआरे हम ई बात नहि चाहलियै कि हमर घर के लोक भेल, हमर पुतोहु भेल, दोसरा आदमी किया देखतै हमर इज्जत के, दोसरा किया देखतै? से जे कि ताहि दुआरे 10 आदमी के साथ में नहि लेलियै। ई नीक भेलै, अपने घर के घर इज्जत बढ़ै छै। हाँ, अब आखिरी बात अहाँके बचिया छै, हमरा पूछबाक छै, जानलियै? हाँ। पूछि रहल छी बुच्ची, अपने कोन कोन काम कऽ लै छियै? हम भैंसी चरा लै छियै क, आ बकरियो चरा लै छियै क, आ कुट्टी सेहो काटि लै छियै क, आ आ दूध बाजल जाइ छै, ई बाजल जाइ छै, ई बात सब। जा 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 जा, झूना लाल जी। हाँ। अरे कथी ला बचिया के हुरपेटे छियै? आँय रे, ट्रैक्टर बोलेरो तऽ सब आदमी चला लेतै, लेकिन भैंसी जे है कोई कोई आदमी चलबै छै, चरबै छै, बुझलहुँ कि नहि? अहाँके तऽ बचिया साक्षात लक्ष्मी है। हम तऽ कहै छी कि जे बचिया अहाँके भैंस चरा रहल है वएह भैंसी हमरा बेटाके दहेजमे दऽ दियौ। दऽ देब। हाँ, ताहि दुआरे दऽ देबै ने? हाँ, दऽ देब। तऽ हमर बेटा पुतहु वएह भैंसी पर चढ़ि कऽ जेतै आ चढ़ि कऽ एतै। तऽ बचेबो हेतै ने, पेट्रोल महगा छै, डीजल महगा छै। देबै ने तऽ? हाँ, हाँ। हाँ, इएह दुआरे कहली ये पेट्रोल डीजल एते महगा है जे मत पूछू। ए पहिले यहाँ के गांव अबै छलै गा सवारी कऽ कऽ तऽ मात्र 22 रुपया लगै छै, अब जे है 197 रुपया हमरा लागि गेल हन अभी जे लोना के पास। महगाई छै समय तें लागल हाँ, है ने। हाँ, ताहि दुआरे कहली वएह भैंसी दऽ दियौ ताकि जे आबत जाबत बेटा पुतोह करैत रहतै हमरा, बुझलियै? सही है। ठीक छै ने? हाँ हाँ, ठीक छै। तऽ ठीक छै, हम चलै छी। चलू ने, नाश्ता तास्ता कऽ लेब चौक पर। नाश्ता फास्ता कुछ नहि करे के है, एके बेर मिठाई अहाँके हम बियाहे में खायब। विवाहे में खेबै एके बेर? हाँ, चलै छी, चलै छी। मिल जाओ तो गला में। राम राम। राम राम राम। चलै छी। गोर लागै छै। खुशी रह, खुशी रह। ओ बाबू, हम नहि बियाह करबै, जो। किया ने तू करबी? बुढ़बा ठीक नहि छै। ई बुढ़बा से कोन लेना देन, ओकरा बेटा से लेना देन, बेटा बड़ सुंदर छै। बेटा बड़ सुंदर छै? हाँ। हे भगवान, ना जानू केहन होथुन आ की करैत होथुन। दोस्त। हाँ। कहलियो से हमरा एगो बात ने समझ में आयल, एकाएक फोन कऽ कऽ तू किया हमरा बजेला? रे दोस्त, हमर बाबूजी गेलखुन हन लड़की देखे ला। अच्छा। हमर बियाह होय वाला है। वाह, बहुत बढ़िया दोस्त। अरे हम तऽ इएह भगवान से मनबैत रहै छियै, जते जजमान सब बियाह शादी करत ओते हमरा फायदा है। हाँ। फायदा ओते है। अरे बियाह में बराती ला देबही कि नहीं दोस्त? आ, किया ने, किया ने। बाबा। हाँ। बाबा, की कऽ रहल अहाँ? दाढ़ी कटाबै छी बाबू। अहाँ नीक जकाँ कटा ले, नीक जकाँ कटा ले। हाँ। मालिक, मालिक, गोर लगै छी। ओ चुना लाल। हाँ हाँ। अरे दोकान बंद कऽ कऽ जे हमरा अंगना में एले हन, दोकान नहि चले हो की? ऐ मालिक, की बात करै छी, दोकान तऽ खोलने छियै, स्टाफ लगेने छियै, अब चलै वाला रहि गेलै। चलतै की, तेहन तेहन फैशन नहि चलि एलै, कटोरा कट, रजनीकांत कट, ई मुर्गा कट, रंग बिरंग के कट वाला चलि एलै। आब ओहिमे हम परेशान रहै छी। आब तेहन तेहन डिजाइन सब आबि गेलै, ओकरे ढूँढैत ढूँढैत हमरा सबके परेशान भऽ जाइ छी। जोर की कहै छै, अजब युग देख रहल छियै। लोक सब केहन केहन कटिंग वाला कपड़ा केश कटा के घूमि रहल हन, बाटी कट तऽ मुर्गा कट तऽ किदुन कट। हमरा सबके समय में उ सब छल रे? आँय बाबू। के? लड़की देखल भऽ गेला? रे सरबा, तू तऽ भाग वाला छै। आय। ए, अते सुंदर सुशील लड़की के खोज के हम जे तोर रिश्ता तय के लिए भर तोर भाग बुझी चमक गेल। हाँ, आ सब गुण से जे है लड़की भरल है का, आ सुंदर, एक कहल नहीं जाओ। ओहन लड़की तऽ पूरा गांव में नहीं है। बाबू कहलो कि हम जे कनी लड़की के देख लेती तो कितना नीक लगते। सरबा कही के पैंट पेरे के लुइरे नहीं है का हैं, जाय है लड़की देखे ले रे। हमरा जे खानदान में आइ तक एहन बात नहीं भेल हन, बुझला की नहीं? कियाकि बापे दादा जे चीज के जे पसंद कऽ के चलि अबै छलै रिश्ता के, ओहि गार्जियन अथी धिया पुता के माने पड़ै छलै बात के, बुझलही मालिक? ताहि दुआरे हम पसंद कऽ के चलि एलियौ हन, तोरा वएह बात के माने पड़तौ। एगो बात पूछू मालिक? हाँ हाँ, पूछ ना। कतऽ करै छी अपना बेटा के बियाह अहाँ, कोन गाँव? रे हर हर खटखट पुट में कऽ रहल छियै। हर हर खटखट पुट? हाँ। तोरी बहिनी, ई तऽ दिन राति हर हर खटखट होइते हेतै यौ मालिक तब तऽ। अरे हर हर खटखट नहि होय, हर हर खटखट पुर गांव के नाम भेलै। अच्छा, गांव के नाम भेलै। हाँ बौआ। हाँ। कहलियौ की? हाँ। एक मिनट, एक मिनट। हाँ हाँ हाँ। एहि ठकुरबा से बच कर रही है, सी नंबर के जे अथी है का चतुर, बुझलही? अच्छा। अहिना एगो माली के दरवाजा पर बराबर जाइत रहे दाढ़ी मोछ कटे ला, हैं? ओकर सबटा जमीन अपना नाम पर लिखा लेलकै। ताहि दुआरे ज्यादा दोस्ती नहीं कैल कर एकरा से, हटे के रही है। बाबू चीज के लिए चिंता नहीं कर, ओकरा से हम अपने चतुर चलाक छियै। नौआ हजाम है तें दुआरे रखने छियै जे कोनो कोनो जे पूजा पाठ आ विध व्यवहार में बजाए पड़े है। जा बाबू, चिंता नहीं कर, चिंता नहीं करो तू। हाँ। की कहलकौ दोस्त, की कहलकौ? नहीं नहीं, लड़की ठीक छे। कहलियौ की चुनालाल? हाँ हाँ। चाय ताय पी कऽ जाइ है, बुझलही बौआ? चाय बना दी है। नहीं नहीं नहीं, भऽ गेलै मालिक, भऽ गेलै। अरे जजमान सब एतबे पूछि दे हमरा लिए बहुते है। सुनबा? हाँ। हम जाइ छियौ पंडित जी के पास, हैं? बुझलही? हाँ हाँ। आ ओकरा से जे नीक दिन तका कऽ अबै छौ जे कहिया तोहर बियाह होतौ। हाँ बाबू, हाँ बाबू, शुभ काज में लेट नहीं कर, लेट नहीं कर। सही बात कहा था, जल्दी जन समझाओ। चाय पीबा अब दिन दिए, तका के चना बेटा लाल के के। बियाह करू। दूसरे सुनी था कहलियो बियाह करबी तू आ लड़की देखल को तोहर बाप? हाँ। ई उचित बात नहीं भेलो। बाबू देख लेलकै ने, भऽ गेलै। हे बता छै, जुग जमाना खराब छै रे। तोरा जिंदगी भरि राखे के हो रे लड़की के, बाप नहीं रखतो, बाप तऽ टिंगा बिदर फुलबरिया चलि जेतो। दोस्त तऽ की करल जाय? अरे हमर इएह कहे के मतलब कि तोहर तऽ बाबू गांव के नाम कहिए देलको, कोन गांव में लड़की देखलकै। हाँ। हर हर खटखटपुर। हाँ। हाँ। तो वही गांव चलल जाय साइकिल से। हाँ। आ दूरे से पता लगबे के है कि लड़की कोन चाल चलन के है, बुझली कि नहीं? देखो तो पियर पैसा भरल छै, जूली चलबो नहि करै छै। किया पियर पैसा होइ छै से नहि। हाँ दाइ। कहला किया? हाँ दाइ, की हम भेलै? खाना पीना बना देलियै, जा तू घरे खाना खा ला, जूली के हम चढ़ा लै छियै। खाना बनि गेलै दाइ? हाँ, जा तू पेट घरे। नहि भरलै। हम चढ़ा के पेट भरा लेबै जूली के, तू जा घरे खाना खा लिहा, जा। ठीक छै, जाइ छियौ। गे जूली, अब हम चलि एली। हमरा बुझल है कि तोरा हमरा बिना मन नहीं लगैत रहे हो, बुझल है हमरा। अब हम चलि एली, तू भरि पेट चढ़, तोरा घुमा घुमा के चढ़ेबो। ले चढ़, देख तो कते नीक घास है गे। हाँ देखलिए, हम एली तऽ जूली चढ़ऽ लगलै। बुझैत रहै छी हम कि तोरो नहि हमरा बिना नीक लगैत होतौ गे। की कहियौ, हमहूँ जे रहै छी घर पर आ तू सब रहै छै बाधमे, तऽ हमरो नहि नीक लगैत रहै काम धन्धामे, लेकिन घरों के काम करना जरूरी है ना, ताहि दुआरे घर पर रहै छी। चढ़ तू। ओ हम खोजै छी दोस्त के छोकरी के, ओ हम खोजै छी दोस्त के छोकरी के। दोस्त, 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 एगो छौरी चराबै छै बकरी के, एगो छौरी चराबै छै बकरी के। ओफो, तऽ ओकरा से की काज छै? अरे काज है ना, तू आगे जो आ आगे कोनो दोकान वाला से पता कर कि लड़की के बाप के की नाम छै, ओकर बायोडाटा की छै, बैकग्राउंड सबटा पता कऽ लिहे। हम हिनका से जाइ छियै पता करे ला, बुझले? ठीक छै, ठीक छै, जो जो। आ हे मरवा पर चलै है। अच्छा ठीक है, तू जो ना, जो ना, जो। हाँ हाँ, जो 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 केने जो। केने खोजू गेलै दोस्त, कहला गे माय, गे माय, ई तऽ अंतः के मर्दबा लगै छै, अपना गाँव के नहि छै। अरे हमरा देख कऽ अहाँ घोघ किया तानि लेलहुँ? उ ए दुआरे कियाकि हमर बाबूजी कहने छै कि हाँ। बाहर के लोग के मुंह नहीं देखे अंत के मर्दबा सबके, त्या दुआरे। वाह, बड़ी सुंदर विचार अहाँके या। आँय, बहुत संस्कारी यहाँ तऽ लागि रहल छी। की काज यऽ? अरे काज इएह छलै, हर हर खटखटपुर इएह गाँव है की? हर हर खटखटपुर? हाँ। हाँ, इएह छै। इएह गाँव है? हाँ। बुझ गाँव तऽ हम टपि गेलियै, लेकिन पता है ने चले है कन की कतऽ जाइए नहि जाइए। की काज छलन? कहलहुँ कि हम तऽ एहि गाँव नया नया एबे केलहुँ। हाँ। बुझलहुँ, हमरा तऽ ओते पता हो नहि है गली कुची के बारे में, तऽ कनि हमरा हेल्प कऽ देब? हेल्प की होइ छै? अरे हेल्प के मतलब भेलै मदद। हमरा कनि मदद कऽ दैतू तऽ हमरा कनि सहयोग भऽ जैते अहाँके। हाँ हाँ, हर हर खटखटपुर के गली गली हमरा पता छै, चलू अहाँके दिखा देब। अहाँ इंडा कहब तऽ इंडा देखा देब, पोखरी कहब तऽ पोखरी घुमा देब, मंदिर हम से घुमा देब, आ सरकारी स्कूल में हम सब जे पढ़ै छियै ओहो सरकारी स्कूल दिखा देब। अरे सरकारी स्कूल हम की देखब, हम तऽ अहाँके मुँह देखै लए चाहै छी। अहाँ घोंघट उठा लिअ ने, उठा लिअ। अरे हम कोनो भैंसुर लगाब ससुर लगाब से मुँह झाँपने छी। ठीक छै, अगर अहाँ एते प्यार से कहै छी तऽ लू हम घूंघट उठा देली। बाप रे, कितनी सुंदर छोरी है। अहूँ कोनो कम छी किया? से तऽ अखन तक हम कुमारे छी। अच्छा। हाँ। तऽ केहन लड़की चाही अहाँके? अरे केहन लड़की चाही? अरे लड़की तऽ हमरा चाही अहें सन के। कि दाइ, कि दाइ, हमरा सन के? अगर अहाँ हाँ कहि दियौ तऽ 7 कट्ठा बेचो के हम अहाँ से बियाह करे ला तैयार छी। कि दाइ, कि दाइ, हते सुंदर लड़का हमरा से शादी करला तैयार? आ एकटा ओ लड़का है जकरा बाबू देखल के हमरा खातिर, आ ओकरा हम अखन तक देखने तो नहीं छियै, हुनका से केना हम बियाह करब? हम तो चाहै छी हिनके सन के लड़का आ हिनके से शादी करू। हे ब्रह्म बाबा, एहि छौड़ी से हमरा जोड़ी खाली सेट करा दे। दूध के ढार कहियो ने हम रोकबा, प्रत्येक दिन हम चढ़ाइते रहबा, ओहो थान नंका प्योर दूध। ई तऽ हमरा पसंद छथुन, लेकिन केना हम हिनका से कहिए? ई जे कुछ कहथुन तब ने हम कुछ कहितिए। हम कथी कहू अहाँके, आब तऽ अहें कहब कि हम पसंद छी कि नहि। कोना कहू अहाँके? ये कनी हंस का कहू, कनी कैस का कहू, ये कनी हंस का कहू, ओ कनी कैस का कहू, बता दियौ न सजनी हमरा सा प्रेम करै छी, कनी हंस का कहू, ओ कनी कैस का कहू। ये बता दिया न, ये बता दिया ना। जब अहाँ बुझे गेली तऽ हमरा से की पूछै छी? तऽ एहिके मतलब अहाँ हमरा से प्रेम करै छियै? हाँ। ये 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 अब तऽ एकदम सेटिंग लागि गेलै, सेटिंग लागि गेलै। अब तऽ हमहूँ बियाह कैये लेबै, कैये लेबै, नाम नाम कैये लेबै, नाम नाम कैये लेबै। लाली भैया। हाँ। अपन बेटा के विवाह कऽ रहलियै हन। ओ कोन गाँव? हर हर खटखटपुर। आ दू तोरी ओहने गाँव में करै छ, ओहने गाँव में करै छ। से की भऽ गेलै गाँव में? आइ कोनो दिक्कत है की? जखने कहलक हर हर गाँव आ खटखट गाँव, तखने खटखटी पड़ाव खराब की होइ छै। नहीं नहीं, बाप रे बाप, बहुत संस्कारी घर के लड़की है, बहुत संस्कारी घर के लड़की। पप्पी पवित्र होय के चाहिए। तऽ सबटा देख कऽ एलियै हन, देख सुनि कऽ। हाँ। हाँ, बजा कऽ भूका कऽ। ठीक छै। और हम चाहै छियै कि गाँव वाला के जे भोज दियै। तऽ भोज तऽ दियैये ठीक पड़तऽ रह। ने। ऐं? भोज तऽ दियैये ने पड़तऽ, बेटा के बियाह करै छै तऽ भोज दियैये पड़तऽ। तऽ वएह भोज में कहलियै कि जे कोटा वाला चाउर चलतै। अरे तोरी के भला में एहन घिनौना वाला बात, एह कोटा वाला चाउर अब कोई खाई है? रे तऽ यारबा ए, नहीं भेटले ने एहि बेर नहीं, कोटा नहीं। में, कलहा एक चाउर नंबर, भेटलै हन। सुन न, वो मोटका के मोटके रहतै, पतरका चाउर के कहबो तऽ लोक जस देतै, खेतै बढ़िया से। बेटा के बियाह करै छ ने? एहिमे ज्यादा खर्चा भऽ रहल है खर्चा भैया। बेटी हैं? के बियाह नहीं, बेटा के बियाह खर्चा करहक। आ हम जे शादी कऽ रहलियै हन हम्म। तऽ बुझियौ कि आदर्श से विवाह कऽ रहलियै बेटा के। हाँ, आदर्श- ओहिमे कुछ नहि दान दही लेलियै हन, एकटा मात्र कहलियै हन भैंसी दऽ दियौ बस। ओ, तऽ कनी भेलै, कनी भेलै, भैंसी के कनी बहुत दाम होइ कऽ। तऽ एहिमे की भोजमे की खावा खर्चा लगतै से कहबहक तब ने हम बुझबै। हाँ तऽ लिखबहक तब ने, लिख पूछै लेल आ तें लिखबै छियै। बाज बाज। कते चाउर खाया गौआ? आ से तऽ जानकारी जे है होतै अहीं सबके ना। आ 150 घर है लगभग। 150 घर। हाँ, पूरा गौआ मिला कऽ। तऽ 150 घर तऽ 1 क्विंटल 1.25 क्विंटल 1.5 क्विंटल से कम नहि लगतौ। 1.5 स्टॉक क्विंटल रख। 1.5 क्विंटल चाउर। हाँ। 1.5 क्विंटल चाउर। 1.5 क्विंटल आलू। 1.5 क्विंटल आलू आ दालि। दालि ओकर 1.5 मन। 1.5 मन दालि। देवा हो देवा, कका जेना बेटी हमर भागि गेलै। यै बाप रौ बा, केना हम समझ के दबाब देबै? हौ बाप रौ बा, एते भाई के मोन बनेने चलबै, धूमधाम से कर तू बेटी के। बाप रौ बा, बाप रौ बा, मरि जा। बाप रौ बा, एहन नहि बुझै छलहुँ बेटी आयल। हौ बाप रौ बा, ककरा जेना भागि गेलै से नहि कहे हमर बेटी। बाप रौ बा, मोनिया भाई के मरि जाऊ अपने। लगी सुर्ख जोरे में चांद सा दुल्हा, हर हर खट खट पूर बोलोरो में चढ़ के बाराती जाएगा। आ, आ, बाबू, आगे की गीत के लाइन छै? हम अपने को हाथे कनि रहलियै आ अगला तू जाय पद पूछै छै, गाना के अगला पद पूछै छै। बाबू, कहन किया रहल छ? हाय दुआरे हम कानि रहल छी कि तोहर माय जे जिंदा रहितौ तऽ कते खुश होइतै, कते खुशी मगन में रहते जे हमर लंका बेटा के बियाह भरल। अरे सरबा, ई तऽ सचमुच में लंका बनल है। अरे पाछा से टूट गेल बाबू। पैंट किया नहीं पहनली रे? पैंट किया नहीं पहनली है? पेर लै छी, पेर लै छी। ये अगुआ तोरा हर बात पर समेटा खींचै छौ का। बाबू, करे जाके बत्ती तोड़ देला, तू तोड़ देला। बतिया तोड़ लियौ हन, हम तऽ पूरा छाती के तोड़ देबौ। रख रख जाइ छी सरबा कहीं के। साफे अब ढंगा है, साफे अब ढंगा ऐ। हाँ बाबू। बाराती जे आदमी जेते हम कहला जा रहलिए हन, बुझली? तो सामान के देखैत रहिया, आंगने में रहिया। हाँ। इने के से घसक जे दोसरा जगह। नहीं बाबू, पैंट पेर लेबे। पैंट पेर कर तैयार भ कर। हाँ हाँ, ठीक छै। आ रहलियौ हन हम। ठीक छै। हाँ, जा के खराब कर दे। बाबू चलि गेलै। ऐ बल्ले बल्ले, ऐ बल्ले बल्ले, हमर बियाह हेतै। ऐ बल्ले बल्ले, ऐ सावा सावा। जल्दी जल्दी आओ। कहाँ लेने जा रहल छी? अरे, हम अपना दोस्त के घर ल जा रहल छी। दोस्त के घर? राम राम, हमर बियाह हेतै। राम राम, हमर बियाह हेतै। राम राम। दोस्त, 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 दोस्त। रे रे, शादी हमर छै आ तू तू कथी ने दुल्हा बनि के एली हन, ऐ? अरे रे, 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 दोस्त, दोस्त, हम बियाह कऽ लेलिए। बियाह कऽ लेली? मर भाई, केकरा से, केकरा से? ए, छौरी से। छौड़ी से? ई कोन चीज है? अरे अरे, ई त या, या, या। उहे बकरी चरवाही। रे रे, ई केना भेलो रे? ई केना? लोक के त 6-6 महीना, साल साल भरि लागि जाइ छै प्रेम विवाह करे में, तोरा एते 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 जल्दी केना भऽ गेलो? ये दोस्त, नहीं त जुग जमाना कहाँ से कहाँ गेले आ तू उहे जुग में घुमि रहल छा। हाँ, रे, तोरा नहीं पता छौ, भोर में लब होइ छै, साँझ में सब होइ छै। भोर में लब होइ छै, साँझ में सब होइ छै। एकर मतलब की भेलै? एहिके मतलब इएह भेलै कि भोरे लव होइ छै आ साँझ में सब भऽ जाइ छै। ताहि दुआरे हम ओकरा से लव केलिए, ओकरा से चटसिन बियाहो कऽ अच्छा लेलिए। ठीक छै, जो बियाह केला तऽ जो जो जो, अपना घर जो, जो जो। ओ घर जेबै तहन तऽ आओर मारल जेबै रे दोस्त, आओर मारल जेबै। तोरा नहि पता छौ जे एहि छौरी से जहिया से मिललियै हन तहिया से तऽ दोकान दौरी सबटा बंद कऽ के आ एकरे पाछे पड़ल छलियै। आ बियाह कऽ के घर पर जेबै तऽ बाप तऽ हमरा आओर काटि दे। ओनाहितो तो हमर बाप खोजि रहल यऽ, ताहि दुआरे। ते जो की ताहि दुआरे इएह हम तोरा से सलाह लै लए चाहै छियौ कि तू अपना घरमे हमरा जगह दे किछु दिन के लिए। मर भाई, हमरा हमरा घर में नहीं नहीं नहीं, हमरा घर में जगह नहीं हेतै। तू तू अपन घर जो, घर जो। नहीं दोस्त, याद बउआ रे चुनवा। बाबू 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 चले ले, बाबू चले ले। हाँ बाबू। की कर रहल छै? की कर रहल? कहाँ कुछ करै छियै, कनि बॉडी बनबै छियै। हाँ, पूरा खुशी मगन में रह। किया कि आइ तोहर शादी है, बुझलियै कि नहीं? बल्ले बल्ले, अरे बल्ले बल्ले, अरे बल्ले बल्ले, अरे बल्ले बल्ले, अरे बल्ले। उधर की तकै छले? आँय? बिहार भगे ई समय। जा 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 जा, समझी समझी समझी, किया यहाँ कोने छी? की बात है? बाप रे बाप। यौ बाप रे छाती बाप। किया पीट रहली हन? यौ, की बात भेलै समझी? बाबू, बाप रे बाप रे। ई के छै? ई के छै? ए सरपा, इएह तोहर ससुर भेलौ ने भुटबा? हाँ, भुटबा ससुर। जब बाप है भुटबा, तेकर मतलब एकरो तेकर बेटियो भुटिया होते। नहीं नहीं, हम कोनो भुटिया से बियाह नहीं करब। नहीं, हम नहीं बियाह करब कोनो भुटिया से। सरपा कहीं के, जरूरी नहीं है कि सूखल पेड़ में चोकटिए आम होते हैं। जे कोनो कोनो सूखलो पेड़ में नमहर नमहर आम होय, नमहर नमहर। बताहा कहीं के। समझी समझी, की भेलै? कथी ले कोने छी छाती पीट पीट का? आय, की भेल? आब नहीं हैत विवाह, हमर बेटी भागि गेलै। अहाँ के बेटी भागि गेल? जा, समझ के की भऽ गेलै, जा। बाबू, बाबू। समझ मरि गेलै, बाप रे बाप। समझ मरि गेलै, बाप रे बाप। नहीं ससुर, हमर बाप नहीं मरले हन। बाप नहीं मरले हन। समझ मरि गेलै। नहीं मरले हन हमर बाप। कोनो बात जे सुने छै ने अचानक, तऽ बेहोश होके चित पड़ि रहल छै, चित पड़ि रहल छै। हाँ, नहीं मरले हन। एकरा एकरा हम अभी अभी होश में आनै छी, अभी होश में आनै छी। बाबू, बाबू। जूता क्या खोलै छियै यौ? यौ ससुर, एहि दुआरे खोल रहल छियै, एहिमे ने कुत्ता जूता किया खोलै कुत्ता के छियै? गुम मखने छियै आ ई जखन दे सुंघेमे ने, तखन दे होश चलि एतै। हाँ हाँ, कहलियै ने, कहलियै ने। हाँ हाँ। केकरा संगे भागि गेल? केकरा संगे अहाँके बेटी भागि गेल? ओकर नाम कहू, क्या लड़का भागि गेल अहाँके बुटे बेटी के? बुटे छलै लड़का, ओकरे सबके लोक खूब भुटे हल्ला। भुटे छलै? हाँ। भुटबे भुटबे छलै? जा, भुटबे भुटबे तऽ एकेगो दोस्त है हमर आ इलाका में तऽ कोनो भुटबा है नहीं। चिंता नहीं करू समझी, एहि इलाका में जतेक भुटबा होतै, सबके सामने में खड़ा कऽ कऽ आ गोली ओकरा मारि देबै। एहिमे हमहूँ पढ़ै छी समैध। कहलियै? एहिमे तऽ हमहूँ पढ़ै छियै समैध बुटबा मे। रे, यहाँ सब ओहिमे के नहि नाम। रहबै, अहाँ के छोड़ि कऽ सब आदमी के गोली मारि देबै। अहाँ तऽ अपन लोक भेली ने हमार। ओ से बात छै। समय तऽ हमरा गोली नहि मारतै? नाम नाम नाम, गोली तऽ नहि मारतै? नाम नाम नाम। रानी तुम राजा, बजाऊंगा बाजा। बाहर ना जाओ, बुझा बाहर चल गए। सरबा कहीं के। ऐं? ऐं? ई छौरी केना घर में एलै? ई छौरी कहाँ केना एलै घर में? पता नहीं। पता नहीं? सरबा कहीं के। अंगना में तू छलिए, तोरा पते नहीं है ई लड़की केना एलै अंगना में? आँय? बादली। बाबू, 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 ऊ छोरा लगेले। सरबा कहीं के, ही ही जे करै छी तऽ कुछ तू बात बुझलही? बुझलही? आँय? कथी बाबू? ए सरबा, जकरा से तोरा बियाह होइतौ, उएह लड़की है। हाँ। मार भाई, जेकरा से बियाह होइत रहे, यह लड़की है? उएह लड़की है। बाबू, पर उ छोरवा बियाह कर लेलके। उएह तऽ हम पूछि रहल छियौ, तू छौड़ा के केना पता लगलै विवाह के बारे में? आँय, जे तोर विवाह ओकरा एकरा से भऽ रहलै हन? उ तऽ हम ही लगल छलिए। बाप रे बाप, उएह काज केलकै जे बात के हमरा डर छल। उएह काज केलकै ई, उएह काज केलकै। हैं? तऽ तब पहिले ही ने कहने छलियौ, हैं? रे बौआ, बचि कर रहिया ओहि नौआ से। हैं? भऽ गेलै तोर संगे कांड ना? हैं? बाबू, बात ई छलै। जे वएह नौआ कहलक हमरा जे चलो लड़की देख के आबै छी, हमहूँ साथे साथे गेली और कहाँ दिन बकरी चरबै छल बाबू, आ हमरा भेज देलक अगाड़ी आ रहि गेल पिछाड़ी। कहलक बियाह, हमरा नहीं पता चलल बाबू। इएह बात तऽ कहि रहलियौ हन कि ओ एक नंबर के चतुर है, जकर जमीन के अपना नाम पर लिखवा लेलकै। तऽ या ये तोरो होय वाली बहू के अपना नाम कऽ लेलकौ ना, भऽ गेलै ने उएह बात। बाबू आँय? आब की हेतै तऽ, अब की हेतै? की होतै, एहि सबके सबके जड़ि उएह है नौआ। ओहि नौआ के जब तक बौआ नहीं निकालबै तब छोड़बै नहीं, छोड़बो नहीं तोरा हम, छोड़बो नहीं। नमस्कार, प्रणाम, आदाब, सत श्री अकाल। ए सर हमरा तू फांसी लगेबे, फांसी लगेबे तू हमरा? आँय तोर ई औकात जे हमरा फांसी लगेबे? आँय यार केना के तालमेल भेलो, केना के तालमेल भेलो लड़की से? भोर में लव भेलै आ साँझ में सब भइए गेलै। आँय यानी सब कुछ भ गेलै। ए सर तो हिम्मत केना देलौ हमरा बेटी संगे करे के शादी? केना हिम्मत भेलो सर? बाप के अलुआ बियाह बियाह के पाछे पड़ल है सब हमरा। आँय, जेना भेलो की भेलो नहीं भेलो सबके जवाब लऽ के हम घूमैत रहियै। तो घूमेगा नहीं सरवा, मार देंगे सरवा, लमड़ा देंगे। अरे ना बाजाना बैंड बराती कुछ न गेलैयो, अरे ना बाजाना बैंड बराती कुछ न गेलैयो, आ लव मैरिज के लिए शादी के पैसा बच गेलैयो, आ लव मैरिज के लिए शादी के पैसा बच गेलैयो। लव मैरिज के लिए बाबू गोर लगे। निकल अहाँके तऽ हम उद्धार कऽ देलहुँ, उद्धार। निकल। गोर लगै छी। निकल, नमहा नमहा, चलू खा ले घर पर चलू। हाँ हाँ चल चल, गोर लगै छी। निके रहू, निके रहू, नमहा। आशीर्वाद। केतना जरिश्ता फरिया रहल छी आँय, हमरा पगड़ी खसा कऽ हमर इज्जत प्रतिष्ठा मट्टी में मिला कऽ आँय। जाइ छी, रिश्तेदारी जाइ छी, भरा समय के जाइ तऽ बाहर छी, जाउ। जाइ छी बाहर जाउ समय। अंगना से। राम राम समय, राम राम। जा राम राम करैया राम। बाय बाय दोस्त। जा। बाबू बाबू की भेलै रे, की भेलौ? अब अब हमर की छै? बियाह कोना होते? रे सरबा किस्मत में घसल होता रोरा त कहाँ से मिलता ब्रेड पकौड़ा? आँय अब तोहर विवाह कहियो ने हुए वाला हव, बुझले? जो जो अतः से जतेक आदमी बलोरे में बैठल है बराती दिया वाला सबके नेमो गारि के पानी पिया दिए आ कहीं अपना अपना घर चलि जेतै। चल, चल। बाप रे बाप, देखलियै देखलियै सब्सक्राइबर अपने सब रे, आइ काल्हि के युग में जे दोस्तियो जे सोचि समझ के केकरो से करू, केकरा पर के भरोसा करतै? आँय देखलियै ने यहाँ सब सुधा बुधा छलै हमर बौआ आ ठकि लेलकै नौआ। ताहि दुआरे अपने सम्हलि कऽ केकरो से दोस्ती सब दोस्ती अथी करू। देखलियै ने के फरोड निकलि गेलै ओ नौआ।